मौस बनलै ने भरि पेट। हँ, बियाह अहाँके हैत, हम मौसे दुआरे जा रहल छी। आराम आराम से, आराम से। झोर चालि कऽ देबै भैया, इम्हर देब, साइड में देब, भात पर नहि देब। जे देब साइड में देब। एकटा लऽ लिअ ने, मोन होइ छनि हाथ से दै छथि, आब की प्रेम करता। उठि गेलै यौ भाय, जो सब उठि गेलै। बाप रे बाप, प्लेटो उठबै छै उम्हर इम्हर चलि रहल छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आ देख रहल हेबै जे हम भऽ गेलियै यऽ तैयार, बुझल अइ किया? कियाकि जा रहल छियै बरियाती। बरियाती जेबै तऽ हीरो बनि कऽ जेबे करबै ने, बुझिते छियै। तऽ बरियाती जाइके छै समस्तीपुर दिस, बड्ड दूर छै, तऽ 5 बजे निकललियै यऽ। बाँकी यूट्यूबपर जे छै सबसँ वायरल वीडियो बरियातिएवला छै, 3टा 4टा जकर बढ़िआँ व्यू छै सब बरियातिएवला छै। तऽ इहो वीडियो अहाँ सबके मोन लगबे करत। आ एकटा गप आओर, अहूँ सब बरियाती ककरो ने ककरो गेले हँ तऽ केकर बरियाती गेल रही जाहिमे खूब मोन लागल रहै, कनि कमेंट बॉक्समे लिख ने दियौ, हमहूँ तऽ बुझियै जे अहाँ सब केकर बरियातीमे खूब मजा केने रहियै। तऽ आब चलू बरियाती लऽ चलै छी। 5 बजे साँझमे बरियाती निकलऽ पड़लै। कतऽ छै बरियाती? समस्तीपुर ने? समस्तीपुर से आगा। समस्तीपुर से आगू। पिछला बस भाय देखियौ, हम अहाँके सीनियर सिटीजन संगे नहि बैसै छी, हमर मुँह अइ छुटल, किछो तऽ किछो बजा जेतै तऽ ब्लॉगो गड़बड़ा जेतै, हम अपनो गड़बड़ा जायब। आशुतोष संग प्रीति, तऽ प्रीतिके तऽ हमरा घरक नाम नहि बुझल, प्रीतिके नाम पर मुँहे दऽ देलकै। आशुतोषके घरक नाम छै मुन्नू, तऽ मुन्नू वेट्स प्रीति हेबाक चाही, लेकिन आशुतोष वेट्स प्रीति छै। दिक्कत तऽ लड़का लड़की भए छै। एते लम्बा छै जे देखै छियै कुरकुरे आ लेज लेलहुँ हेँ, अपने नहि लेलहुँ हेँ। देखै छियै भाय भैयारी, पैघ भाय सब जे रहत ने संगमे तऽ कीन कऽ दऽ दै छै। देखियौ, ई सब कीन कऽ देलाके, एहने भाय चाही ने जे कीन कऽ दिया। देखबै पाइ दै छै। चंदन, एक बेर गेलहुँ पिंटू भैया संगे बरियाती, बुझलियै? तऽ उजरे कुर्ता पहिरने रही। पिंटू भैया गाड़ी चलबै छलाह, हम बैसलहुँ बगलमे जेना एखन बैसल छी। रजनीगंधा खा कऽ गाड़ी चलबै छलाह, गप करै छलाह। कुर्ता गेल रही उज्जर पहिर कऽ, बरियातीमे पहुँच कऽ कथी भऽ गेल पूरा गुटका। हाँ, चितका बड़ा लगा कि हाँ, चीताके चमड़ा पहिर, कसम तऽ कुर्ता रखने छी हम, पूरा गुटका के अथी भऽ गेल। हम आन आन ठामसँ बोरो पर बड़ बरियाती जाइ छी, मतलब इनकर टोलसँ गेलहुँ, हुनकर टोलसँ गेलहुँ, या विशाल भाइके टोलसँ जाइ छी, लेकिन अपना दियादसँ नहि जाइ छी। हमरा दियादमे बियाहे नहि होइ छै छोड़ा सबके। हँ, बुझलियै? मतलब 25 सालके हम छी, सब हमरासँ जेठे छै। आब तऽ हमरो नहि भऽ रहल है, लेकिन ओकरा सबके आब उम्मीदो नहि छै, हरदी चूना लगतै। हँ, हमरा बहुत दुख है एहि बातके, आओर हम इएह कहऽ चाहब जे धीरज धरू, हेबे करत। जहन कुत्ता बिलाइके भऽ गेलै तऽ अहूँके हैत, हेबे टा करत। स्थिर रहू। सबटा गाड़ी लागि गेलै, देखियौ खाली स्कॉर्पियो देखायत, कियाकि एतेटा दूर बरियाती एबै ने तऽ नाश्ता पानी लए गाड़ी रोकऽ पड़ै छै। देखै छियै, 4टा स्कॉर्पियो एम्हर छै, 4-5टा एम्हर छै। ई हमर सब वाला, हम सब पीछेमे छी। आशुतोष संग प्रीति, मतलब ई मुन्नू बाबू छथि आ ई प्रीति भौजी भेली। कते आदमी छै जे रास्तामे जे होल्ट केलियै यऽ, ओतौ जे पेड़ा तेड़ा भेटलै यऽ से सब घीच देलखिन हेँ। 1 से 1 आदमी सब हमरा सबके टीममे छथि। गुटका वाला के बुझाइए जे एकरो 500 के बिल बना देने हेतै, मतलब घरवैया को लूट लीजिए। चाह ले लाइन लगा देलकै, देखै छियै यहाँ टोटल आदमी। देखियौ हैया फ्री के किछु नहि छोड़ि सकैया, जहर भेटतै जहर पी लेतै। लड़का के भाय देखियौ, देखे का बुझा जायत। आ ई लड़का के कथी छै, कक्का लगबा कि भाय? मामा। अरे रे, कथी मामा, जोश में 6 बेर मामा कहि देलकै। यार कखनो अपन नहि होइ छै। एक बेर देलकै 25टा रुपैआ आ 125 रुपैआ के चूना लगेलक, नहि भेल अपन तू हमर हो। आइ हे, एकटा नेबो वाला छूटि गेल, पानि पीबै छ से हो गया 115 रुपैआ। देखियौ हैया, देखलियै, 10 रुपैआ खुएने रहै, 115 रुपैआ के चूना लगा देलक। इहो हमरे पाइ के खा रहल छै। नहीं, ई दोसर वाला है। सेंटर फ्रूट अहाँ के पाइ के लऽ के गेल रहे। एकरा सबके धारि गेलियै नहि हो? हाँ। पास पासो पूरा। कीन, आइ पास पास कीन देलियै। देखियौ, आइ पहिल दिन छोटका भाय सबके धारल नहि, धारने छियै आइ पहिले। बड़ खुश छी। आइ आइ वजन बढ़ि जेतै नहि? आइ पूरा प्रफुल्लित भऽ गेल छी। आइ स्पॉन्सर हम केलियै, बाकी दिन हमरे सब स्पॉन्सर करैया। आइ पूरा इनका तरफ से छै। हँ, देखियौ, हमर एकटा भैयारिये छथि। 2024 मे जे हम बरियाती जायब तऽ हिनके दुनूमे जायब। ओहो दुनूके वीडियो बनबे करत। भाईजी, लऽ जेबै ने यौ? पक्का। नागे बस लऽ जेबै ने? ए, स्मार्ट लागै छै लेकिन भाई दुनू गोटा। सबसँ हॉट सीट पर अखन इएह छै। लड़का लड़का के बगल में बैस कऽ ही जा रहल छी ओहि गाड़ी में। तऽ भाईजी के हमर सबके ओनाहो बहुत वीडियो में देखने हेबनि। आइ भाईजी अहाँके लेकिन स्पेशल स्पेशल अपियरेंस में छथि लड़का के बगल में। इएह छथि मुन्नू बाबू। है ओरिजिनल नाम कथी अहाँके? आशुतोष। देखो, स्मार्ट लागि रहल छै। मौस बनलै ने भरि पेट? हँ, बियाह अहाँके हैत, हम मौसे दुआरे जा रहल छी। लगन छै टाइट। देखै छियै, पूरा हमर सबके गाड़ी जाम में लागल है। आ जिनका होइ छनि जे गाड़ी में नया हॉर्न लगेल है, से पी पी अनेरे केने छथि, कपार पर देने चढ़ि कऽ चलि जेता। एतेक कठिन परिश्रम कऽ कऽ बरियाती में जा रहल छी, 3-3.5 घंटा बिता कऽ, जाम लगा कऽ, जहाँ ने ओतऽ पहुँचब तऽ घरबैया सब आहा हा, पहुँच गेलहुँ। तऽ नहि पहुँचतहुँ, रस्तेमे रहि जैतहुँ। बाप रे, 4 घंटा लागल है आ हुनका से किछु नहि बुझेता। आहा हा, आउ आउ। ओहो भाग्य हमर नहि, एहन भाग्य करैके छै। मौस परसू, जल्दी जल्दी खायब आ फेर जायब। यौ। हँ। अगर मीट ढंगर नहि भेल तऽ की हेतै? मौस? हँ। बुझक जे हम ओतहि जहर खा लेबै। जा। ई 4 घंटा सफर काटि कऽ जाउ, हम बरियाती एहि लए जाइत छी जे मौस भात खुआयत। ताहिमे तू कहै छह मौस नहि हैत, तऽ पहिले तोरा हम कोदारि लऽ कऽ मूड़ी काटि देबौ, तकर बाद हम ओकरा देखबै घरबैयाके। लाठी चलतौ, लाठी, रात कांड हो जेतौ। मीट खेबे करबै। केहन बात बाजि देलक हो? हे, बहुत पाप हेतै ई सब। नहि बाजल कर। हँ, मोन आब 6-5 करे छै ने हो मीट। हँ यौ। हाँ, बाप रे, हमरा तऽ प्राणे हलकमे चलि गेल रहए। जी लुपुर लुपुर कऽ रहलै, कखन मीट हाथ लागत। आ ताहिमे अनकर पाइके रहल ने, स्वाद लगै छै। बाप रे, गज मोन भऽ जाइ छै। टाइट छै। बेगूसरायमे छी हमसब, नहि हो? चलू, क्या आदमी भेटल हन। चलो चलो भीतर। अरे वाह, हम भी आ गए ना। हँ, कनि भोजपुरी अथी बेगूसरायके मैथिल देखै छियै। हँ, बारे यहाँ बनल छथि, नहि यौ? अहाँ आबि गेलियै तऽ आब तऽ सब भए गेलै। हम एलियै तऽ सब भए गेलै। तऽ पहिरबाक पहिर ल, जकरा पहिरके इच्छा भेल से पहिर ल, जकरा इच्छा भेल हुनका। से से बा, हिनकर तऽ नहि, जे नहि, छै डबल से नहि दियौ, बहुत काफी। माल। अरे, अहाँ तऽ धन्यवाद। बस हिनका बस, तऽ आशीर्वाद देखै अहाँ छियै। सबके। मुन्नू बाबूके यानी लड़काके आब स्टेज पर लऽ जा रहल छथिन। बस, देखै छियै, पाग, शेरवानी, एकदम पूरा दुल्हा तैयार छथि। बैसला हॉट सीट पर, एकदम सब देख रहल छै। मुँह हटा देल गेलनि हेँ, मतलब मुँह उघारि देल गेलनि हेँ। बस, फोटो सेशन चालू भऽ गेल। आबि गेलथि हे भौजी, मतलब मुन्नूके जे कनिआँ छथिन ओ प्रीति भाभी। ई बुझाइ हुनकर भाय साहेब हेथिन भौजीके। आओर ई हुनकर मतलब कन्यागतके पूरा टीम भेल। हमरा तऽ काफी सुन्दर लगलथि कनिआँ, मतलब भौजी हमर सबके। आब अहाँ सबके केहन लगलथि, सेहो कमेन्टमे बता देब जे सुन्दर छथिन कि नहि। बस, आब जयमाल हैत, ओहि लए सब देखै छियै दर्शक दीर्घामे सब तैयार अइ। आ वएह हमर टीममेट सब बैसल। ई सब तऽ मौसे लए हैत भुखायल जे कखन हेतै या कखन भोजन पर ध्यान देबै। बाँकी देखियौ, बहुत सुन्दर लागल। हमरा बहुत नीक लगल पर्सनली। जयमाल भऽ गेल। देखियौ, ई जयमालके सिस्टम हमरा काफी नीक लागि रहल यऽ, कि ओ जे उठा पटकवला आब भऽ गेलैए जे उठेलक ओकरा ओतेक ऊँच ओकरा ओतेक। ई सिनेमासँ देखि कऽ जे लोकसभ सीख लेलक हँ, ई हमर अहाँके कल्चर नहि अइ, लेकिन तैयो की कहल जा सकैए, सबके अपन मोन छै, जे फुराइ छै से करै छै। खिलाड़ी सब हैया सबटा, बस माउस खायके छै ने करकरा कऽ, सब तऽ ओहि लए धपायल है। खाली माउस भात। हैया मालिक हजमोला इनके पाइ के छै। ई तऽ हमर टीम के सबटा खिलाड़ी है। बाकी हैया ई सब देखै छियै, एहि सब पर वएह छोटका प्लेयर सब छथि, एहि पर फेर अजोध सब है, एहि पर छै अजोध प्लेयर सब। हैया इहो हैया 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 एगो टीम, इहो अजोध टीम है। तऽ देखै छियै मुँह सुखा गेलै हमरा, विटामिन माउस के कमी है, माउस खेबै सब ठीक भऽ जेतै। आयो बुझाइया जमे हमही सब रहियै। दोना देखिए दोना, ई बोतल कथी है बुझल है? 250 ग्राम, 250 ग्राम वाला बोतल छै। शाकाहारी लोग सबके अमृत पनीर हैया, पनीर खेनहार सब मुँहो पनीरे पकौड़ा सन के अहाँ सबके। हाँ पूरी दियौ। आलू कोबी तऽ एहन चीज है जे घर से लऽ कऽ बरियाती तक पीछा नहि छोड़ि रहल है। घरो पर आलुए कोबी, बरियातियों में आलुए कोबी। आ हमरा ध्यान है सलाद मांस आ भात, सीधा बात मुद्दा पर आओ भाई। फोटो बाद में घिचायब, खाओ पहले, पेट जरल है सब गोटा के। जेकरे नाम भात सएह चलि आयल। देखियौ वाह, लोक सबके मोन खुश भऽ गेलै जे आब तऽ मांस हेबे करतै। भात नहि छै, जीरा राइस छै बस। है इम्हर नहि देलियै, फेर अहाँ लाइनसँ दियौ। हँ पापड़ दियौ। पापड़ पापड़ नहि छै, जालीदार पापड़ छै। राजन भैया हमर पापड़ के हटेला साइड में, जे हेतै से मौसे हेतै। छुच्छे भात खाय लगले रे भाई, केहन पेट जड़ल छै से ओ छुच्छे भात खींचे लगले। दियौ दियौ तड़का ऊपरका जे सब धऽ दियौ, खा जेतै। जे एक पीस कऽ दै छै ने सएह ने भाई, एक पीस गट्टा पकड़ि लेबै। भूख लागल है हमर। इहो भाई रुकल है मीटे लए। इहो भाई, हम तऽ 4-5 आदमी छी। ई आई भाई एक पीस देता भऽ जेता। हैं अपन पाई के ढाबा में हमसब 3 प्लेट खाइ छी। झोर चालि कऽ देबै भैया, इम्हर देब, साइड में देब, भात पर नहि देब, जे देब साइड में देब। तोरा नचा देने छौ सब ने, तोहर तोहर नाम आइ आइ से तोहर नाम घिरनी कुमार। लड़का के ओ दुनू शाकाहारी छै। भैया इम्हर जाओ, एहि कतौ ओ दुनू शाकाहारी, दुनू के दियौ दियौ। जिसका मुझे था इंतजार, मांस खाने को मैं हूँ तैयार। मांस पर चोट। भाई स्वाद का केहन छै अमित भाई? स्वाद बस तू कही तऽ केहन स्वाद छै, तहन हम शुरू करब। खा के कह ने तऽ खाइ लए ने कहलियौ। वएह ठीक छै मांस, ठीक की बढ़िया भाई? देखियौ टेस्ट कऽ स्वाद केहन छै। अहाँ सब पास करबै तकर बादे ने हम बुझबै घर भैया के खर्चा सार्थक छै। अहाँ कहू ने, दियौ केहन छै भाई? ठीक उत्तम बनल है, उत्तम, बहुत नीक, अति उत्तम बनल है। ई सब अहाँके पनीर खाय वाला आदमी मांस के स्वाद बुझते ढलेल। भाई उत्तम है। अहाँ सब पापड़ खाओ, अति उत्तम है। बहुत भाईजी प्याज मैं के एक ट्रक लऽ लेलियै। भाईजी अहूँ खाओ, आब अहूँ सलाद स्वाद कहियौ, तकर बादे हम शुरू करब। ठीक छै, सब बढ़िया कहि रहल छै तऽ बढ़िए हेतै। कथी कहलक है नमक बढ़िया? बूढ़ सूढ़ वाला सवाल पूछल करे भाई। नमक कम, नमक कम छै। मंगाओ मौस, मौस मंगाओ ने, मौस मंगाओ, मौस। सबके प्लेट खाली भऽ गेलै, खाली झोर छै हमर। तऽ इएह हम तऽ ओही टेबुल पर बैसै छी जकर बियाह अगिला साल होयवला रहल, उम्मीद रहल जे फेर मौस हैत। हम तऽ सबमे जाइ छी, अपनामे सोचै छी हमर कनियागतके घरारी नहि बेचऽ पड़े, चुपचाप कऽ लेब कोर्ट मैरेज कतहु। ओइल कऽ दियौ भाईजी, झोर नहि भाई। बढ़िया से सरिया दियौ जे उम्हर परसैत रहब। झोर ओइल कऽ देबै। हिनका झोर साफे नहि दहुन। हे साइडे दियौ ने भैया, कोनो बस उम्हरो कऽ दियौ प्रेमसँ, धीरे धीरे फेर बजा लेब हम। हाँ की भाई एक एक बेर मोन उबि जेतै। कमे कमे दियौ, कमे कमे। मीट नहि खेतै तब आदमी जीतै केना? दहक दहक भाई नागेंद्र बना के बस बस एना किया अपने देथिन जियो बस हमर बस के ओ दुनू शाकाहारी छै। एहिमे एहिमे दऽ दियौ, एहिमे एहिमे कनिक आओर दऽ दियौ। ई सब पार्टनर चलि रहल यऽ हिनका सब तऽ ई सब सुगंध पर पेट भरि लै छै, सुंघ के पेट भरि जाइ छै। रस कहाँ? एकदम छियै कोशिश में। मैदा छाने वाला छन्ना मंगा दिए ने। हाँ? रस नहीं भैया, अहाँके जे अपना हिसाबे अहाँ खाली चालि कऽ दियौ। हम कोशिश में छियै एकदम जे रस। बस छोटू भाई तऽ हमर रसो खा जाइ छै, ओकरा रसो दऽ सकै छी ना। जे बात छै, सबसँ बेसी खुआबै पियाबै इएह है हमरा। अखनो अबै काले 5,000 रुपया देलक है दोस्ती के नाते जे जवाब। आइ तऽ अहूँ खुएलहुँ हमरा सबके, आँखिसँ एकदम नोर खसल आइ। केकरा नोर के फवारा छोड़ि देतौ तोरा कनी काल में। बोतल में नहीं ना। माय के जेना ने गाम घरे बरद से मुड़ी नहि उठायत सानी के काल में, तहिना मुड़ी नहि उठबै छै, गुबुर गुबुर घिचने जा। कोई दे दे कऽ कहते एते खाइ छै। की नाम है अहाँके? अशोक झा। अशोक झा। अहाँ मतलब कन्यागत तरफ से छी ने? चलू, जय जय। एक नंबर भोजन बनल है, मोन प्रसन्न भऽ गेल हमरा सबके। गांधी जी नाम छै यौ। गांधी जी तऽ आंधी अनने छथि भाय। नहि मानऽ पड़त, हड्डियो में भूर छौ तोरा। इम्हर देखो मीट चलै छै, शाकाहारी छै, लेकिन एकटा चीज लए खुश छी हम जे अहाँ टेबुल पर बैसलहुँ संगमे, से बड़का गप है भाईजी। आदमी नहीं है। फेर खाली भऽ गेलै। हिनका दियौ पहिले, बड़का भैया के, बड़का भैया के। हाँ, बस लेबै ने? एना अहाँ पहिले कहै छियै लेबै नहि। बस ने हमरा। कोशिश तऽ हम एकदम छी। नहि, अहाँके बाल्टी में आब बुट्टी नहीं है, रसे। बस छै तब हम आनै छी। हाँ, ल लाओगा आप दोसर फरहर पीस सब लाओगा। एक बेर में जते बुट्टी पड़ै छै, 6टा से 7टा, होटल में 3 प्लेट भऽ गेलै। ई चारिम बेर की तेसर बेर लऽ लेलकै। बस तोरे बेर में खत्म भऽ जाइ छौ रे। तोहर बियाह इम्हरे नहि भऽ जाउ भाय। नहि नहि, एते दूर नहि करियै, हमहूँ सब हैरान भऽ जायब। पहिले ओकरा बस लऽ लिअ अहाँ। हमरा मे देबै? दऽ दियौ, दऽ दियौ, दऽ दियौ, दऽ दियौ, कोनो दिक्कत नहि छै। ओहिमे दियौ, ओहिमे गेलै। बस। हे, तू एतनी क्या लै छी रे? नहीं, में सिर्फ रसे भऽ गेल। एतनी क्या लै छी तू? चटनी। बोरो पर खेलाय वाला आदमी छै तू। हाँ, दियौ ओहिमे। आब भऽ गेलै। ठीक है। आ भऽ गेल। आ भैया, 2 प्लेट इम्हर छै, वहाँ पूरा कऽ दियौ। ओहि कात चलि जाउ, ओहि कात सूखा आबिए गेलो। चलू, हो हो, कतबो लेट से शुरू करू तऽ पहिले पीस खाली भऽ जेतै, से बुझल छौ ने? चारू तरफ मिठाई चलि रहल छै। नहि, इम्हर नहि देबै चाखन। अरे, मटन लग रही है। हाँ हाँ, बस बस, हम बुझि रहल छी भावना। इम्हर मौसे चलते। नहि नहि, मिठाई नहि दियौ। दूटा के दऽ दिअ हमरा। हाँ, अहाँ सब लऽ लिअ। शाकाहारी वाला सब मिठाई खेबे नहि करब, अपना सब कथी लए खायब? दूएटा दिअ ने। इम्हर पूरा मिठाई चलि रहल छै, इम्हर मौस चलते। अखन एक बेर तऽ आओर लेबे करबक ने कमसँ कम, सएह तऽ। एकदम सबके मोन खुश कऽ देने छी। इएह भाईजी पाठा लऽ कऽ एला है। नहीं हो, क्या किलो के पाठा रहे? 7-8 किलो वाला पाठा कहलियै ने? दो प्लेट में दऽ दियौ भाईजी। ऑयल ऑयल कऽ दियौ कनि कनि कऽ। हाँ, दियौ बस। हाँ, बस बस, ई बूटी ठीक छै ने? बस। देखियौ, अहाँ जे कहै छियै ने, बस बस, रह दियौ। उमरो देख लियौ। हे, मिठाई क्या लै छियै? बुड़बक छ। शाकाहारी हमने हुआ जे। फेर अहाँके बाल्टी खाली भऽ गेल, लाओगा फेर बाल्टी? फेर खाली भऽ गेलै। हाँ, तऽ एक बेर ओकरा ओइल कऽ दऽ दियौ भाईके। भाई, दूगो पीस आओर लऽ ने लिअ। दूगो लऽ लिअ। कागजी नेबो गाड़ि देबै ने तऽ 10टा पीस आओर भीतर चलि जायत। हँ देखा, किनको सबके अगर घरमे बेसी मीट भऽ जाय तऽ चेहरा देख लिअ, कमेंट कऽ देबै, हम नंबर आ नाम दऽ देब, इन्वाइट कऽ लेबै। 500 रुपैआ लेत, भरि पेट मीट खा कऽ आबि जायत। नहि, स्पंज देबे नहि करियौ, देबे नहि करियौ, राखि दियौ, हमरा सब नहि राखब। पूछि लियौ, ओना हम नहि लेब, हमसब नहि। नहि स्पंज लालमोहन किछु नहि, आइ खाली मौसे चलते। रसगुल्ला अगर गवर्नर छै तऽ मौस राष्ट्रपति छै। हाँ? रसगुल्ला गवर्नर तू कहने रही ने? मौस राष्ट्रपति छै। रसगुल्ला अगर गवर्नर छै तऽ मौस राष्ट्रपति। शाबाश। मौस देखियौ। किछु नहि। खराब घड़ी सेहो 2 बेर सही टाइम देखबै छै। नहि बस, तू ई डायलॉग एक नंबर देलही। मौस राष्ट्रपति आइ से घोषित भऽ गेलो, अमित बाबू के द्वारा राखल गेल नाम। दऽ दियौ, अहाँके आग्रह के दुराग्रह नहि करब, एते दूर से मेहनत कऽ के एलहुँ हेँ। बाल्टी में लऽ लेबाक ने हौ एक पीस कर। एक सीढ़ी पर चढ़ै छियै, उतरे पड़ै छै। के तऽ पेटो कम अपने हैत ने, बढ़ि जे गेला से एहि उम्र में। कथी चौबनिया मुस्कान देने थोड़े हैत। फेर एक एक पीस कऽ दियौ। एक पीस के दियौ ने, एते एते। एते काल हम लेलहुँ हेँ प्रेमसँ। अहाँ देख लियौ। नहि, ओते ओते नहि दियौ ने, एक एकटा पीस कऽ दियौ ने। हमरा मे नहि देब, हमरा तऽ हड्डी वाला देब। हाँ, नहि दियौ। उमर उमर उमर। बस, नहि लेबी? बस, तू लेबे नहि करबी? मरबे करत अहाँ। आब ठीक रहत। ऑयल कऽ दै छियै। आब की, आब देखियौ हड्डी। बस बस बस। एक लऽ लिअ भाइ। लियौ ने। एकटा दियौ ने, ओते नहि दियौ। चाचा, कनि पानि मंगा दियौ। खोआ छै। पानी बोतल देतै कि? हाँ। राखि दियौ। पंकज, चौकी तर। ई बेगूसराय स्पेशल खोआ, ई हम पहिल बेर बरियाती में खा रहल छी। अहाँ खेने छी बरियाती में खोआ? अहाँ खेने? अहाँके तऽ घर है इम्हर, ताहि दुआरे ई हम फर्स्ट टाइम मतलब इम्हर बरियाती एलहुँ हँ। भाईजी, अहाँ खेने छी खोआ बेगूसराय दिस आबि कऽ? क्या कर रहा है? ले और उधर के ऊपर। हमर पहिल बराती में मतलब ई लास्ट में भेटल है। सगना तो चाह हो ने यार। लै छी। अहाँ तऽ अहाँ शाकाहारी छी, हुनका सबके दियौ दही बाड़ा। लिअ अहाँ सब दही बाड़ा। ई सब खा लेबै तऽ मासु के स्वादे बेकार भऽ जेतै। एते जे खेलियै या किलो के किलो गड़बड़ा जेतै। मौस के बेइज्जती भऽ जायत। मासु के बेइज्जती भऽ एग्जैक्टली। मासु के बाद तऽ पानो नहि खेबाक चाही, पाप होइ छै। ए भाय, एकटा मोन होइ छै, एकटा लऽ लिअ ने, मोन होइ छनि। हाथ से दै छथि, आब की प्रेम करता? पसीना छोड़ऽ लगलै विशाल भाई के। बस, आब अहाँ राखि आउ भाईजी। भाईजी, आब अहाँ जाउ। जाय जाय कऽ देली। हाँ, जाउ। अहूँके मोन खुश भेल हैत खुआ कऽ। बाँकी ड्राइवर तऽ उठि गेल सब, देखै छियै, खा खा कऽ भागि गेल। बुढ़बा सब गाड़िए पड़ैत हेतौ, जते काले खाइ छै। उठि गेलै यौ भाय, जो सब उठि गेलै। बाप रे बाप, प्लेटो उठबै छै उम्हर। इम्हर चलि रहल छै, प्लेटो उठा लेलकै। उम्हर हड्डी जमा भेलै। आब उठि जा भाई। हे, सब उठि कऽ गेबो केलै, प्लेटो समटा गेलै। देखै छह वएह उम्हर उठाओ लेलकै। चल, आब भऽ गेलै बड़ भावट समटा। बरियाती भऽ गेलै तऽ मुन्नूके बियाह सार्थक रहलै। की कियाकि मौस नीक बनल रहै। मौस नीक बनल तऽ बियाह सार्थक रहै।